हाँ राखना कन्या सब ठीक है, बड़ बढ़िया है। समय भ गेलै, कते घास ले जबै ले धर। कन्या कतऽ छा? कहलियै कथी कनी खेत जायके देखिए समय कतऽ से कतऽ गेलै। मौसी के फोन छलै, धर जा आ कत ओ हम ओनहिए कनी रहि जायब, गोबर तोबर उठबऽ के है, मारकुन के गाय खोलबै, घास करबै आ तो कनी छौड़ा के कनिका जे है से पठा दिया होते होते। हां ठीक से रह जा। ये तैयारी भेल यै? लेट बेसी भ गेलै। हे भगवान, ऑफिस में आए बात सुनो। लिउ न जल्दी जल्दी जाउ न, लेट भ जायत। हमर नाश्ता टिफिन ए हां लेने आबै छी। हे भगवान, लाओ न जल्दी। हे नीक से जायब के आ टाइम पर खा लेब नाश्ता। ठीक है खा लेब, अहाँ के तो खाली ओतबे टेंशन रहैए, टाइम पर खा लेब, टाइम पर खा लेब। नीक से काज करब। हम काज कर जाइ छी, अहाँ घर में नीक से रहब। ठीक है होते, फोन करब हेतै। सुनू ना, कखन एबै, कै बजे? हे भगवान, सब दिन 4 बजे अबै छी ना, त 4 बजे अबै। ए हां से पूछ नीक से रह। अहूँ नीक से जायब, एहने काम करैत रहू। गे my गे, केकरो नहीं देखै छियै, कतऽ जाइ छियै यहाँ? ठीक ए जेना फर्स्ट टाइम देखै छी भौजी, ऑफिस जाइ छी, कतऽ जेबै? हेलू न बुआ, ये 10 रुपया के मिरचाई किन के लेने आयब। ठीक है। हे कभी कनिका बेसी धऽ दिअ, कनिके कनिके दैत रही। अपने चलि जेतै तऽ ठीक रहितै। अहाँ जेबे करै छी तऽ अहीं आनि देब। यो बड़ घमंडी भऽ गेलियै आइ काल्हि। बाप रे बाप, कनिका बढ़तै घास तब न काटियो लेबै। रहतै अपन। केना भौजी, एहन कथी करै छियै? कथी करबै बौआ, बैठल छियै, देखै नहि छियै उजरी बन है, वृंदावन भऽ गेल है घर। बिहार ने जे टूटि गेलै। हाँ तऽ ओहिमे घास भऽ गेलै, कहलियै रह दे, 4 गो माल है, कहियो काटि ले। तऽ गाय सबके खोलि देने छी कि नहि? चरै है, ए चरै है, ताहि पर हैया छियै बैठल अपने घर में। अकेले बैठे छी तऽ मन लगैया। पदन ढनका को हम के, लेकिन बूढ़ में पड़े मन करैया मजाक करऽ के। तऽ आ भौजी छी तऽ मजाक नहि करू। देखू एना नहि मारू, जवान बेटा भेल, घर में पुतोहु आयल, तब अहाँ हमरा से टुनकबैत रहै छी, से लाज शरम नहि होइया? ए आब बुढ़ारियो में कथी के लाज लगतै? ये एना करू, धोती कुर्ता खोलि लू आ नंगटे चलि जाउ, अहाँ के पुतोहुआ देखत मल्ला पेढ़ा देत। जवान जहान बेटा पुतोहु है एकरा। रे गोलगप्पा, तू सार पैसा गाँव में बड लगेने छी, कथी करबे घर में? आठी हां ए कतऽ से लगाबे? तो कथी कहियो, बैठ बैठ गई है। टाइम बेसी भ गेलै, घर जाय पड़तै कि? रे बैठ ना, घरे जेबे करबे। से बात घर फरा लई हो। हमर हमर घरवाली ना कि हम जे ऑफिस जाइ छी ना, त हमर घरवाली सब दिन री पूछित जे कै बजे वापस अबै, आइ 5 मिनट लेट भ गेली। ओहो तै द्वारे पूछैत रहो, तै के मतलब बुझै छियै तोरा घरवाली के कतौ चक्कर हो। कथी बाजै छै तू? सही बात कहै छियौ हम। सही कहै हो त ओकरा पर कथी तकै छी? उ कहैत हो कैले जे ऑफिस में कते बजे अबै, कते बजे जाइ, से सब पूछैत रहो तोरा। हां त बुझ लै पक्का चक्कर हो तोरा घरवाली के केकरो। देखी सुन, हमर घरवाली ओहन आदमी न है। सुन न कथी कहै छियौ हम, तू जहिन त फोन करै छी आ या तोरा फोन करे हो आ पूछे हो आ कहला अबै छी त ओकरा भगा देलक। कतो न कतो बात तो सही लग गया। कैला कि लंचो टाइम सब दिन एक बेर फोन करी है, मात्र एकटा बात पूछी है, लंच कैलिए? हम कहली हाँ, आ फोन राखि दे। रे एकटा बात कहियो, काल्हि तू ऑफिस नहीं जो, बुझलही? ऑफिस के बहाना से घर घर से निकल आ रास्ते में से घुरी छी। कैला? अरे तब दूध के दूध आ पानी के पानी भ जेतौ। बात बुझ। हाँ के मतलब हम घूम के घरे जबै। हाँ यदि केओ हमरा घर में रहतै तो पकड़ा जेतै ना। हाँ तब तो असलियत बाहर चलि अतै एकदम। ले भाई इहो हम ट्राई करै छी, ले की केना होतौ ना से हम काल्हि कहै छी। ठीक अच्छा हेतै, जो ले जो, चल चल अपना दुनू के। की कहै छी, देखबे करै छी जे होइ से खाइ, अहाँ मुँह लटका के छी बैठल, हमरा एहिमे रहिते तऽ दिती नहि अहाँके। ये काकी हे केनो को के हमरा पैसा दऽ दू, देखै छियै कते दिन से मन खराब हब, हमरा दवाई करऽ ला एकोटा पैसा नहीं हब, दऽ दू ना हमरा। एना करब बकरी की ना? हम नहीं लेबै बकरी। तऽ आब कहू ढौआ कभी नहीं हाथ, हम कतऽ से देब अहाँके? आइ आइ काकी, यहाँ के बेटा तो ऑफिस में आरो जाइ हब तऽ पैसा नहीं रहे है यहाँ ला। आइ कनिया ऑफिस जाय तै से पैसा होइ है? तऽ पैसा नहीं होइ है, महीना लगती। अंसा लेट भ गेलै ऑफिस जाय के। हां लिउ। आइ आइ खाली ऑफिस ऑफिस करे छी आ कथि हमर पैसा नहीं देब यहाँ सब। पचा लेबै। बाप रे 2 घंटा से बैठल छी आ पैसा पैसा करै छी। कते पैसा अहाँ के? लाउ ना 40-50 हजार रुपया होती है काकी, दियो ना जल्दी। कत 40-50 हजार ये? मैं 35,000 लेने रही अखन का दिन भेल ये। अरे जी अहाँ के पैसा होते ना हम काल फरिया देब, तब ऑफिस के लेट होइए। तो जो तो जो हे काकी हम कुछ नहीं जानी छी, हमरा पैसा the देब। चल the देब हमर पैसा, टेंशन नहीं कर, चलू ना the देब ना। कैला ल ली पैसा? छोड़ू ओकरा सबके बात, अहाँ जाओ एमे टिफिन ध देल टाइम पर खा लेब के हेते फोन कर देब हेते लिए। सुनू ना कते बजे एबै कहू ना? चल अभी उहे टाइम पर 4 बजे। 4 बजे ये होती, जाओ जाओ जल्दी जल्दी जाओ, नीक से जाब। गिदिया गई बहरा में सिलब छी खाए लागी बड़ नीक हवा आबे। ये कत जाय छी अथी बा? ऑफिस जाय छी भौजी। लोगन का टमाटर लेने आबे 10 रुपया के। सब काम कहै छी हमरे आनि दिए लागी, अपने से नहीं हो जाए बाजार। आया जइबे कर छी अखन का कहि देले त कथि भ गेल गाय घट जाय भाई। भौजी एना करो, आइ नहीं हम दोसर दिन आनि। काम है आइ के पास केना दोसर दिन आनि देबै? हमरो काम। हां जाउ न लेने आएब। राखू ना क्यों नहीं गे मां गे? अब त घमंड दोसर के देखायब हमरा नहीं, बुझली नहीं? जा कथी लए गेलियै ये? कथी तकी है? कथी तकी छियै? देखी तो हमरो त कुछ कहू नहीं। कुछ फाइल बिसरि गेल छलियै लेकिन अभी तक ध्यान नहीं, तू तो ऑफिसे में भूल गेलियै। अच्छा लू अहाँ नीक से रहू, हम जाइ छी। कथी लगेली कथी लगेली हमरा तो कुछ समझे में नहीं आयल। आ केना तोकी छली जना हमरा घर में केउ है? बबलो आई सोफिया पिया भी के उ कथि गोल्डन ओके ब्लैक ए ब्लैक ओके ब्लैक ओके वाला तोरा सब दिमाग ना हो। कथि वाला फंसा देने छला हमरा? कथि फंसा देलियो तोरा? देख जेना तू सब कहली हां तेना आई गेल छले हम घरे। कहां केउ छलिए? अरे फर्स्ट दिन छले तै दुआरे। अरे काल्हो कुमा देख, काल्हो देखिए। हां एक दिन और देखी। अरे ओकरा कहूं हेती पता चल गेल तै दुआरे एक दिन और देख। देखी आयो भोर में छले निकल ना त कहने छले कै बजे अबे, त हम कहली 4 बजे अबे। हमरा लौकल आ तू सब कहने छले आइडिया देने छले सार के हम रिटर्न गेलिए 12 बजे। अच्छा लेकिन घर में सब तक लिए क्यों नहीं भेटल? नाश्ता पानी में बे। हां तू एक बेर और काम कर, तू काल एक बेर और जो। काल एक बेर? हां ठीक एना कर ना, हमरा सब जरे तू सब चलबे काल। अरे हां नहीं तू जो, हम जाओ। जो अच्छा ठीक है हमहू चलै छियो, तू चल ना, तू केला छोड़बे? काल चल ना। एना कर तूहू चल काल, काल्हि खमा चलै छी। ठीक है अले तू सब गप सरा कला रा, हम जा छी ऑफिस, लेकिन काल खमा अही टाइम में जाए के अहिया मिलबो तू आई है। ओके ल बाय बाय बाय। आई बड़ा आराम से बैठल छी की भैया के याद नहीं अबै? आई कैला याद औतै? केला कि हम छी तै दुआरे नहीं अबै। मैं जाइ छै बेटा। हां जा जाओ बढ़िया से काम कर। देखै छियै हमर बेटा कतेक मेहनत करैया कमाइया। हां त बेटा पैदा केने छी हम ने, मुँह ने आग ढारि देब। एहन बात कैला बजै छी? अरे बा त बेटा लगतै बेटे कहबै ने। केना बेटा लगतै? भतीजा लागत अहाँके। हां हमर साई के बेटा है दे भाई दे भाई कहीं के बहिन से बियाह कोन ले सरद हुआ कहीं के। हां छेबे छी तैयो हम कैला जाओ अपना बहिन से बियाह करे ला? त कैला बेंग जक देखलू हमर कोई देखतै त यहाँ के मजाक के मजाक में हम चट दबर बिटवा काटि दे, बिटवा काटि दे पट दबर। ओना कैला करै छियै यार? ए चल आई तू ओई घर में ढुकिए, ऊ ओई घर में ढुकते बुझला। आई पकड़ेती त मुर्गा सीधे हला लेते। सार के पकड़ घर नहीं उतर छोड़बे नहीं। यदि आयु पकड़ा गेलै ई बात सत्य होते ना त अपना घर वाले कहियो नहीं माफ करबे। चल ना पहले छोड़ देबे एकरा हम। पहले चला ना, पकड़ ना पहले। चल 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 काकी घर में कथि भेलै जमाई के? ये ए कता है मर्दाबा? कोन मर्दाबा? ए मर्दाबा घर वाला के ऑफिस में दै छै, अठारह में बॉयफ्रेंड के बोलबै छी। हां सब जन छै, सब जन छै। हो लोग सब हो, हो आब घर में हमरा देखो हमर घर वाले बहुत काम करी है। कथि भेलिया? आओ सब आदमी आओ, सब आदमी आओ। कथि भेलै यार? देखियो हमर घर वाले के चाल केहन है। कथि भेल कथि भेल बेटा रा कथि भेल कहै छु न आराम से सुन न तू जे कहै छी न हमर पुतो बड़ बढ़िया हवा सती सावित्री हवा तोर पुतो एक नंबर के खत्म आदमी हव। केहन बात बजै छै बौआ केहन बात बजै छै हमरा घर के लक्ष्मी है ई कथि भेलै से my दिन भर तू घर में रहै छी। अरे बौआ हम त भरि दिन गाय माल में रहै छी। हां त केना बुझबी जहिया जे हम ऑफिस जाइ छु न प्रत्येक दिन हमरा पूछतो कथि हे टाइम में खाना खा लेब आ खाए टाइम में फोन करतौ आ जाय से पहिले कथि कहतौ कै बजे अबै सब दिन पूछी कै बजे अबै। माय ओतबो नहीं पूछी हम घर वाला ही त आगे त एकते त हूं ओकरा कारागार कैला देने रहै छी दिन में कथि होय घर में का हम खराब बात कहै छी my I कहू न तोरा नहीं मालूम हो कि हम सब दिन कै बजे अबै छी से आय हम जे चल जाइ छी न कि अपना घर में यार के भतार के बजबी हो यार के घर से लग घर से में खोजी न होती त घरे न होती ना काट का यहां सब निकालू जदी रहत त एकरा हम काट देबै से न एकरा भनक लागि गेलो आई मर्दवा गोरा दलको केहन बात बजै छी कथि भेलै यै कथि कहां है हे कत रखने छियै गे my कत रखने रोते तो ना यहां वो घर में खोज लेली नहीं हो कतू की कोरीबा घर वाली छु त ना ते केयर करी छु तोर है कते टाइम को जेबी कते टाइम को एबी। देखी कान रहलो ना ई गलती कइने हो त जर कुछ नहीं बजियो आ चुपचाप कहनी हो बाजा ना कथि भेला से कैला कोने छ कथि भेल कन्या कहियो बोला ना तकलिया सबरुत क्यों मिलल का आय कहा कोई मिलैया कोई नहीं कोई नहीं छलैया कहू तो हमर घर वाला है त एतबो नहीं हमर हक है ओकर केयर करै छी हम सब चीज खानाई पिनाई सब चीज ओकरा दै छी तैयार क क आये my अहाँ सब गलत आरोप लगबै छी आये my हमर घर वाला है त कथि खेतै कथि पीतै कथि पहिरतै ई सब के लिए त बड नीक भेल है आ कखन ऑफिस जेतै कखन अइतै टाइम पूछ देल त बड खराब हम घर में यार भतार के रखने छी नै। अरे छारा कोन खराब पूछल कौआ घर वाली है तो ओकरा तो ध्यान रहबे करते जे ये 4 बजे छुट्टी होइए त हमर घर वाला कतौ रहि त नहीं गेल कोई घेर त नहीं लेलकै तोरा खयाले ला ना पूछलक कौआ my है हां यहां के क्यों कहि देला से घर में आर भतार रखने के से ओते दौड़ते एलिए ऑफिस से आइए कते बढ़िया त कन्या ये कते बढ़िया अहाँ सबके बना के खाइ ला दैया त खाइ छियै आ संस्कारी घर के आदमी है त केना आरोप लगबै छियै उहे त हम कहै छियै या तक ने कहियो देखलियै या अरे तोरो त एहन मन नहीं छलौआ ओते दिना बड़े प्रेम रह तोरा के कह देलकौ एहन बिख बात दिमाग में घोल देलकौ रा आय बौआ के एहन घर फोड़ वाला बात अहाँ के कहलक आय ओते निक कन्या के झूठो फूसो के आरोप लगबै छी ई सार ई एका में हमरा दिमाग में बात भर देलकौ कहदा तो बात नहीं के कुत्ता सब कहे के वो सब कुमार ठेला सब है अपन घर बसबे ने केले दोसर के घर उजारा चलैया ये यहाँ ठीक दोसर के बात में नहीं कूदू बुझलिए यहाँ के कन्या बड़े नीक हवा हम सब कहियो नहीं देखलिए कुछ घर फाड़ के राख कुछ नहीं भेलिया जा बुआ जा जा अरे छुछुन्नार कहीं के अरे हमरा सोना एहन पुतोह पतो एते बड़का कलंक लगेले हरब आ पूरा टोलबैया के बजा क चीर देबा हमर पुतोह ओहन नहीं है आ जबरदस्ती नहीं ओकरा कोनो कांड में पारी से कह दै छियै। अनुषा जाओ छोड़ो हमरा पर शंका कर छिया। अनुषा नहीं बताऊं कहली नहीं बात बुझ छोड़ो सॉरी यार कान पर कहै छी ओ सार सब के बात में हम चल हां तो जा ओकरा और के बात करूगा ओ एक क क खियाय त ख्याल रखता है गलती भ गेलै आज दिन से हम शंका नहीं करब सही बात कही जे भरोसा नहीं तो ये प्यार नहीं हमर प्यार एते कमजोर छले कि एते जल्दी भरोसा हम तोड़ लेलिए गलती भ गेल एहन गलती नहीं चल घर।